लालूके ई बार नहि सपोर्ट करैके मतलब इएह छै जे मतलब हमरा सुनके बी जे पी के हटाबैके छै आ ई बी जे पी के वोट काटतै लालू आ एहिसँ अच्छा जीतैवला जे रेसमे छै ओकरा दऽ कऽ ओकरा जिता देतै। सुमन महासेठ एक बेर एहि एम्हरसँ ओम्हर ओम्हरसँ ओम्हर करैत रहै छथि ताहि दुआरे अहाँ सब कने सशंकित छी। हँ हँ पूरा शंकित छी आओर हम सुन खास कहि कऽ गुलाब यादवेके छियै बुझलियै ने बेसी बाजलासँ बेसी कहलासँ आ मीडियावलाके ही तरफसँ भी हम कहि रहल छी कि जे अहाँ काज कऽ रहल छी बढ़िआँ कऽ रहल छी आओर अहाँके हम न्यूज एकटा देलहुँ हँ कि हमरा सुनके बस्तीमे मतलब गुलाब यादवके की तकलीफ छै बीजेपी से ये चीज़ का है वोट तो हम गिराते दूसरा बटन पर चला आता इसको बटन में कैसे अच्छा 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 फर्क नहीं पड़ता है आखिर चोरी कहाँ हो रहा हम तो वोट देते हैं ये बक्सा में चला आता दूसरे बक्सा में गिनती होते होते तऽ तऽ ई जे सरकारके तरफसँ जे मदद सब छै से 5 किलोके अनाज से सब भेटै छै कि नहि भेटै छै अनाज तो हमेशा मिलता था लेकिन अगला खा जाता था अभी फिर टाइट किया सरकार पर सरकार आया तो फिर मिल रहा हँ तऽ से टाइट तऽ बीजेपीए केलकैए ने यौ तऽ तहन फेर बीजेपी से एतेक नाराजगी किया? बीजेपी से आगे भी तो सरकार था कांग्रेस का तखन तऽ नहि भेटै छलै ने उसका बहाली किया हुआ आगे हर कागज पर साइन किया हुआ है तब मिलता अभी लोकसभा चुनाव के तेसर चरण के जे चुनाव प्रचार छै ओ प्रायः आब अपन समापन दिस अग्रसरित छै आओर कही जे एक आध घंटा अर्थात 2 घंटा के बाद चुनाव प्रचार शान्त भऽ जेतै ताहिके बाद एक दिनका समय रहतै जे एक आध गोटे जाकऽ जनसम्पर्कमे लगता लेकिन चुनाव प्रचारके जे सामग्री छै चाहे ओ आजा गाजा होय या फेर नमहर नमहर काफिला ओ सब एतहिए आब बन्द भऽ जेतै आओर अन्तिम समय छै चुनाव प्रचारके तऽ एहिमे हमरा सब जे जतेक घुमलहुँ हेँ ताहिमे झंझारपुर लोकसभामे एकटा चीज हमरा सबके नजरि आयल जे एम वाई समीकरण अर्थात जे मुस्लिम यादव समीकरणके लऽ कऽ एहिठाम तेजस्वी यादव या फेर लालू यादव जी सब जे एकटा जीतके सूत्रपात गढ़ैत रहलखिन हेँ एखन तक ताहिमे कतहु ने कतहु एहिबेर बिखराव हमरा सबके देखल हँ खास कऽ जगह पर जगह जगह पर जे छै से एहिबेर मुस्लिम मतदाता सब मुखर भऽ कऽ ई एतेक तक कहला है जे जँ ई मियाँ बस्ती छै तऽ ई सब जे लोक सबके बुझल छै जे नहि हमसब राजदके खरीदल छी तऽ से चीज नहि भऽ सकै छै तऽ इहो ठाम बहुत रास मुस्लिम मतदाता सब छथि आओर हिनका सबसँ हिनकर मोनक बात जनबाक हमरा सब कोशिश करैत छी की शुभ नाम भेलै अपने हमर नाम मोहम्मद अहमद भेल अच्छा तऽ अहमद जी की केना देख रहल छियै एहि बेरका जे चुनाव छै तकरा कोन तरहे देख रहल छियै आओर किनकर पलड़ा भारी बुझना जा रहल तऽ पलड़ा अपने बस्तीके तरफसँ तऽ मतलब गुलाब यादवके पलड़ा देख रहल छियै एखन तक भारी आ अग्रिम की हेतै मतदानके बाद ही बता सकै छी या अहूँ बुझबै या हमहूँ बुझबै या केओ लोक बुझता तहन मतलब जे अखन तक मतलब हम सुन मुस्लिम कास्टमे रहऽवला आदमी आओर मुस्लिम बस्तीमे रहऽवला आदमी हम सुनिए देख रहल छियै कि अखन गुलाब यादवके पलड़ा ही भारी देख रहल छियै अच्छा ई जे जेना हम शुरुआतेमे कहलहुँ हँ जेना तुलसी पट्टीमे हमरा बात भेल तऽ ओहिठामका एकटा इमाम साहेबसँ बात भेल तऽ ओ बड़ा मुखरतासँ कहलनि जे ई मियाँ बस्ती छै ताहिके मतलब ई नहि छै जे हमसभ लालू यादवके या राजदके खरीदल छियनि तऽ उम्मीदवार तऽ सुमन महासेठ सेहो ओहिठामसँ छथि तऽ फेर सुमन महासेठ किया नहि गुलाब यादव किया गुलाब यादव किया छै से मतलब हमरा सुनके पहले भी एक मतलब विधायक रहे ओ बी जे पी में चलि गेला फिर अयला मगर फिर हम लोग ओकरी चुनावमे मतलब जिताबैके कोशिशमे लागल छी गुलाब यादवके ही की बुझलियै तऽ हम सुन मतलब हुनका सुमन महासेठ के नहि नहि हम सुन मतलब अखन तक ओकरा मतलब ई नहि कलियै ने हुनका जे कार्यकर्ता छथि गुलाब यादवके ओ मिलला है अखन तक नहि मिलला मगर हुनका सुन सुमन महासेठ एक बेर एहि एम्हरसँ ओम्हर ओम्हरसँ ओम्हर करैत रहै छथि ताहि दुआरे अहाँ सब कने सशंकित छी हँ हँ पूरा शंकित छी आओर हम सुन खास कहि कऽ गुलाब यादवेके छियै बुझलियै ने बेसी बाजलासँ आ बेसी कहलासँ आ मीडियावलाके ही तरफसँ भी हम कहि रहल छी कि जे अहाँ काज कऽ रहल छी बढ़िआँ कऽ रहल छी आओर अहाँके हम न्यूज एकटा देलहुँ हँ कि हमरा सुनके बस्तीमे मतलब गुलाब यादवके ई ठीक एम्हर आउ अहाँ अहाँ मैथिली बजै छी एम्हर नहि नहि ठीक मैथिली बाजू मैथिली अपने की शुभ नाम भेलै वो ये बोला आपको सही बतला है अपना भाषामे बजियौ ने हमको नहीं होता मैथिली आउ आउ अहाँ अहाँ तऽ बाजब ने अच्छा अब देखियौ बड़ा विकट समस्या छै जे रामखेतारीमे हमरा सब छी आओर रामखेतारी एहिठुनका जे मुसलमान सब छथि से बड़ा प्रियगर मैथिली बजै छथि हमरा सब कहै छियै जे मधुबनी जिलाके जे मुस्लिम सब छथि आओर खास कऽ एहि अपना सभक जे आसपासके एहिठाम बहुत शानदार मैथिली बजै छथि लेकिन युवा सब अपन भाषासँ विमुख भेल जा रहल छै ई बहुत चिन्ताके विषय छै कारण एहि दुआरे जे जाहिठाम थर्मसक चाह लिखनिहार जे छै से हाशमी साहेब होइत छथि आओर ताहि समाजमे जे अपना भाषाके चूँकि बंगालमे अगर जायब तऽ बंगालमे चाहे हिन्दू होइ या मुसलमान होइ हुनका लोकनिक भाषा बंगाली होइत छनि लेकिन एहिठाम ई चीज नहि भेटै छै, तऽ ई कनेक दुखक बात सेहो छै। तऽ अहाँसभ युवा छी, अहाँसभ किनका देख रहल छी? हम लोग बिंदु गुलाब यादव को देख रहे हैं। अच्छा, मतलब ई गुलाब यादव कहि रहल छथि, अहाँ बिंदु गुलाब यादव? जी, गुलाम यादव के गुलाब यादव के हवा छै ई मर्तबा, निकलते गुलाब यादव जी। देखियौ कतेक शानदार मैथिली अहाँ बाजि रहल छी, अहाँ कहै छी अहाँके मैथिली नहि होइए बाजल। अच्छा, मतलब किया हवा छै से ई जे परम्परागत वोट रहलैए, हम मुखरता सङ्ग ई चीज कहै छी जे अहाँसभ राजद, कांग्रेस इत्यादि इत्यादिमे कहल जाइत छलै जे ब्राह्मण आओर मुस्लिम ई कांग्रेसके खरीदल वोट छलै या परम्परागत वोट छलै, ओ समीकरण टूटि गेलै। ताहिके बाद फेर भेलै जे मुस्लिम आओर यादव यादव राजदके, लालू यादवके तरफ रहलै, ओहो समीकरण एहिबेर झंझारपुरमे गड़बड़ा रहल छै। ताहिके पाछाँ कारण की? या तऽ बिन्दु गुलाबसँ अहाँसभ प्रभावित छी या फेर एम्हर सुमन महासेठ कैंडिडेट छथि ताहि दुआरे अहाँसभ? हम लोग बिंदु गुलाब यादव को सपोर्ट करते हैं और सुमन महासेठ को नहीं करते हैं। अच्छा। जी। फेर मैथिलीमे बजियौ ने, केहन केहन सुन्दर जे छै से देखियौ ने, ट्राइ करियौ, ट्राइ ट्राइ ट्राइ। अच्छा, ठीक छै। कारण कारण की भऽ सकै छै? कारण कारण बताउ। बिंदु बिंदु गुलाब यादव को हम लोग सपोर्ट करते हैं। सब मर तो हम लोग राजद को सपोर्ट किए हैं, मगर बिंदु गुलाब यादव को सपोर्ट करना और हवा है मेरे गांव में जी। कतेक कतेक मतलब रामखेतारीमे मुस्लिमके कतेक मत मतदान हेतै? कतेक जनसंख्या छै? कम से कम मुस्लिम के 1500, 1200, 1500 है, 1500 प्लस है जी मतदान है जी। अच्छा, कते कते सुन्दर बजै छै, तहन कहै छै जे हम नहि बजै छी। अहाँ तऽ इएह थोड़े बहुत, मतलब किया अहाँ सब एहिबेर किया उलटि गेल छियै सब गोटा? या एहि हिसाबसँ जे सब गोटा कहबै जे बिन्दु गुलाब यादव या गुलाब यादव, तऽ तखन एहन नहि लगतै जे हमरा सब आबि गेलहुँ हेँ, पेड कऽ रहल छी या फेर ओहने ओहने जगह चुनै छी? हटाबैके मतलब यही छै, लालूके ई बार नहि सपोर्ट करैके मतलब यही छै जे मतलब हमरा सुनके बीजेपीके हटाबैके छै आ ई बीजेपीके वोट काटतै लालू, आ एहिसँ अच्छा जीतैवला जे रेसमे छै ओकरा दऽ कऽ ओकरा जिता देबै। अच्छा, मतलब देखियौ देखियौ, मतदाताके जे छै से कोन तरहक कैलकुलेशन छै जे सुमन महासेठ अगर उम्मीदवार होइ छथिन तऽ ओहो बीजेपीके वोट करथिन, या जो जितता तऽ एम्हरसँ ओम्हर भऽ जेतै, तऽ ई ई जे छै बीजेपीके हटाबैके छै, हटाबैके छै। लालू यादवके वोट दैके भी फायदा नहि होइ छै, किएकि ओ जीतै नहि छै, इधर बीजेपी निकलि जाइ छै। ताहि दुआरे एकरा हम सुन गुलाब यादवके सोचलियै जिताबियौ, किछु ने किछु अच्छा करतै आ होतै। आओर आओर कनि कनि एम्हर आयब, अपने अपने एक रत्ती एम्हर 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 आउ ने। की की शुभ नाम भेलै अपने? मोहम्मद अंसारी। अच्छा, तऽ अंसारी जी, अहाँ केना देख रहल छी, की हवा छै? चूँकि आब बहुत अन्तिम समयमे हमरा सब छी, एक आध घंटाके बाद चुनाव प्रचार बन्द भऽ जेतै, ताहिके बाद तऽ फेर 24 घंटाके बाद मतदान छै, तऽ की सोचि कऽ जेबै मतदान करैके लेल? देखिए, हमसब तऽ बिन्दु लालके ही वोट देबै। हँ, हवा चलि गेल छै आओर देखू मिजाज बनि गेल छै अहाँके गुलाब यादवके, लेकिन बिन्दुए लालके वोट दियैके छै। मतलब एखन जे लास्ट समयमे एहिठाम अगर अहाँसब गुलाब यादव, बिन्दु गुलाब यादव अगर करबै आ ताहिके बाद जे सुमन महासेठ या फेर आओर आओर जे भारतीय जनता पार्टीके लोकसब एता, कहता जे नहि समीकरण बदलि जाय, तऽ तहन फेर ई वोट टूटतै कि एहिना रहतै? टूटतै, आब देखू की होतै आगे जाके। मतलब तैयो पता हम सब अगर जकरा ठान लै छियै वोट देबेके छै, ओकरा देबेके छै लालू, एहिमे कोनो दोहराइ नहि होइ छै। अगर ठान लै छियै हमरा सुनिके जे हमरा सुनिके अगर लालूके देबेके छै तऽ ओकरे दै छलियै एते दिनसँ। एहि बार सोचि लेलियै ओकरा नहि दैके, गुलाब यादवके देबै, सपोर्ट करबै ओकरा, जरूर विजय। तऽ ई बात देखियौ, बात उएह छै जे बीजेपी लालू परिवार जे छै से जीत नहि रहल छै। एक तरफ एम वाई समीकरण छै, लालू परिवार जीत नहि रहल छै, ओहिके परिणाम ई होइ छै जे भारतीय जनता पार्टीके उम्मीदवार जीत जाइ छै। हमरा सबके एहिठामसँ बीजेपीके हरेबाक अइ, ताहि दुआरे हमरा सबके ओहिठामसँ जे वोट छै ओ गुलाब यादवके जेतै। ई मुस्लिम मतदाताके, खास कऽ राम खेतारीके बात अइ। अहाँ अहाँ किछु कहि रहल छलियै, अहाँ किछु कहियौ ने। कहलियै जे ओ जे कहलखिन सएह सही? यही जो जितना बोलो उतना हम ही बतला रहे हैं आपको वही बात। अच्छा, तऽ की सोचि कऽ जेबै वो? बीजेपी को जहाँ तक हटाने का कोशिश कर रहे हैं। अच्छा, बीजेपी के? हाँ, चाहे जैसे हटे बीजेपी। की तकलीफ छै बीजेपी से? ये चीज़ का है, वोट तो हम गिराते दूसरा बटन पर, चलाते इसको बटन में, कैसे? अच्छा अच्छा अच्छा। फर्क कहीं पड़ता है? आखिर चोरी कहाँ हो रहा? हम तो वोट देते हैं ये बक्सा में, चला आता दूसरे बक्सा में, गिनती होते होते। तऽ तऽ ई जे सरकारके तरफसँ जे मदद सब छै से 5 किलोके अनाज से सब भेटै छै कि नहि भेटै छै? अनाज तो हमेशा मिलता था, लेकिन अगला खा जाता था। अभी फिर टाइट किया सरकार पर, सरकार आया तो फिर मिल रहा। हँ, तऽ से टाइट तऽ बीजेपीए केलकैए ने यौ, तऽ तहन फेर बीजेपी से एतेक नाराजगी किया? बीजेपी से आगे भी तो सरकार था कांग्रेस का, तखन तऽ नहि भेटै छलै ने। उसका बहाली किया हुआ, आगे हर कागज पर साइन किया हुआ है तब मिलता अभी। तऽ देख सकै छियै जे मतदाताके ई बात छै जे हमरा बीजेपीके एहिठामसँ हटेबाक अइ, आओर जे सरकारी सुविधा भेट रहल छै से तऽ पहिलहो भेटै छलैए। तऽ एहिठुनका जे मतदाता छथि तिनका लोकनिक ई हाल छनि। आओर खास कऽ जे तमाम तरहक एरियामे हमरा सब जाइ छलहुँ हेँ तऽ बहुत रास मुस्लिम जे छै, हमर जे दर्शक छथि मुस्लिम भाइ बन्धु, हुनका लोकनिक कथन छलनि जे अहाँसब ओहि इलाकामे नहि जाइ छी, ओहोठाम जाकऽ हमरो सभक इलाकामे जाकऽ ओहिठुनका जे मतदाता सब छथि तिनका सबसँ बातचीत करियौन, कियाकि हमसब अपन न्यूज नहि देख पबैत छियै, अपन समाचार नहि देख पबैत छियै। तऽ एहिठुनका जे ओपिनियन छै ओ इएह छै जे हमरा सब एतेक दिन लालू यादवके वोट दैत एलियनि, लेकिन एहिबेर हमरा सब मोन बना लेने छी, कारण एहि दुआरे जे हमसब वोट दै छियै लालू परिवार जीत नहि पबैत छै, आओर तकरे ई परिणाम छै बीजेपी आगाँ निकलै छै, आओर हमरा सबके बीजेपीके हरेबाक अइ। ई पूरा बातचीत अहाँ सब देखलहुँ, आओर अबैवला समयमे मात्र 24 घण्टाके बाद अहाँ सबके की कहै छै बूथपर जेबाक अइ। सब गोटा बूथपर जाउ, बेसीसँ बेसी संख्यामे। ई सब हम अपनो अपील कऽ रहल छी, अपनो चैनलके माध्यमसँ अपील करै छी जे बूथपर जाउ अधिकाधिक संख्यामे, आओर ओहिठुनका जे सरकारी तैयारी छै तकर अपने सब लाभ उठाउ। आओर खास कऽ मौसम एखन खराब चलि रहल छै, ताहि दुआरे कोशिश हेबाक चाही जे पहिल चरणमे 10 बजेसँ पहिले अपने सब अधिकाधिक संख्यामे जाकऽ अपन वोट खसा ली, आओर ताहिके बाद जे युवा वर्ग छी ओ 3 बजेके बादो अगर हम बूथपर जायब अपन वोट खसायब तऽ ताहिमे कोनो दिक्कत नहि छै। पहिले अपना घरके जे स्त्रीगण छथि, जे वृद्ध लोकनि सब छथि, तिनका वोट खसबा दियै, जे सरकारी सुविधा छै तकर सेहो लाभ उठाबी। कतहुसँ कोनो कमी या कोनो असुविधा छै तऽ हमरा सबके फोन करी, हमसब जे चुनाव अधिकारी छथि, जिला अधिकारी छथि, तिनका सबके हमसब ई सूचना देबनि, आओर अहाँ सबके बूथपर जे सुविधा छै से ओ सहजतासँ मुहैया करायल जायत। भेटैत छी फेर आब झंझारपुर नहि, आब भेटब मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी, शिवहर आओर दोसर लोकसभा क्षेत्र दिससँ। ताधरिके लेल झंझारपुरसँ एहि रिपोर्टके एतहिए साइन ऑफ कऽ रहल छी। एकर साइनिंग ऑफ भऽ रहल अइ झंझारपुरसँ मतदाताक मोनक बातके अंतिम रिपोर्टके संग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।